हाय हेलो सलाम नमस्ते। कार्यक्रम लग उपस्थित भगल छी। कार्यक्रम के नाम है रोचक एंड घोचक। Thank you दर्शक बिन। अखुनता अपना सबके ओना समय परिवर्तन अनुसार से अहाँ सबके पंखा देखाइत हैत तऽ मन नहि करत हैत कि बटम दबा जाय। नहि, ई कम से कम 3-4 महीना पंखा देखी के मन नहि करतै, मन के सिरक कतऽ हेतै, सिरक ओढ़ि लेती, ई सब होइत हैत। एतबे बात नहि है, देखियौ जाड़ा महीना शुरू होइते मात्र अहाँ सब जे प्लेन यात्रा करि रहल छी, अपने सब जनकपुर से काठमांडू जा रहल छी, तऽ अहाँके समयमे उड़ना सकने छै ने, नहि तऽ समय सारिये को छ मतलब नहि जायत। अहाँके 11 बजे फ्लाइट है, ओ फ्लाइट हो नहि सकैए। अहाँके काल्हि जियो जते दिन तक ध्वनि लागल रहत तब तक अहाँके फ्लाइट नहि। ई नेपालके एकटा बात छै। अपने सब मानू जा जाइत बादमे कहत कि नहि गेल, पिंगो के उड़ि सकैए मगर बैठ नहि सकैए। ताहि दुआरे आदमी की करत, नहि उड़ाओत, मगर नहि बैठलै तऽ अनठकानी नहि बैठ, ताहि दुआरे प्लेन नहि उड़बैत रहै जी। ई ध्वनि जब जाड़ महीना शुरू होइए तऽ प्लेनोके अवस्था गम्भीर भऽ जाइ जी। ई बात कहि देली किएकि अपने सब एहिके तरखमे चलि जायब, आइए चलि जायब, से 4-5 दिन गाड़िए जाय से प्लान बनाउ कि काठमांडू जाइके, नहि तऽ समय प्लेन से जते जल्दी चाहबै तते लेट हुआ सकैए। ई बात अपने सुजन काल छोड़िए। दोसर बात एकटा बात दर्शक बिन, हमसब गाँव घरके बात करब। अहाँ गाँव घरमे जाकऽ न्यूज अपने सब समाचार जे कहै छियै, महिला सबके पुछियौ गाँव घरके महिलाके, अहाँ समाचार सुनै छियै? कहतै समाचार केला सुनू, हमरा कमा कऽ दैए से। मतलब समाचारो नहि बुझे, मतलब गाँव घरके महिला कहै ने समाचार ई ओ देशमे किछो भए भऽ गेल तऽ भऽ गेल, के देशके प्रधानमंत्री सेहो बात नहि था छै। कनि कनि तराइ दिस एहन बात हो समस्या होइत रहै, पहाड़ो दिस है मगर तराइमे विशेष कहि कऽ। जब तक हम कह चाहै छी, जब तक अपने सब समाचार नहि सुनबै, जब तक ई सब जानकारी लेबै, तब तक ज्ञान केना बुझबै कहिया कथी भऽ रहल है, केना भऽ रहल, नहि भऽ रहल है। एहि सम्बन्धित जानकारी लेबाके लेल समाचार तऽ सुनैके चाही। समाचार नहि सुनत, सीरियल चाही केला 3 घंटा देखऽ पड़े, सीरियल देखत, मगर देशके सम्बन्धी देशके जे भेटल ओहि सम्बन्धी समाचार सुनही नहि चाहत। ई अपना सबके गाँव घरके घटना हो सब। ई महिला सबके विशेष कह चाहली, ओकरा सबके नो नहि देखै छौ, मेयरो बनि गेल रहतौ तऽ राजनीति सम्बन्धी नो लटपट झगड़ा देखबो, मेयर जरे तखनो झगड़ा करऽ पड़े, झगड़ामे फेर नो नहि ठीक रहै, कैला कि सीरियल देखने रहे, ओ झगड़ामे जे करऽ पड़ो मगर राजनीति सम्बन्धी नो ज्ञान। ताहि दुआरे अपने महिला सबके कहै छी, सभे चीज अधिकारे सरकार दऽ रहल तऽ अपनो सब सशक्तिकरण बनियौ, कनिए देश विदेशके बात बुझियौ, तब ने पुरुष से अहाँ 50-50 लिअ सकै छी, नहि तऽ खाली पुरुषके शोषण करबै से बात नहि छै। एते बातचीत करते करते ब्रेक लिअ पड़तै, आ ब्रेकके बाद फेर आबि रहल छी। ब्रेक के बाद फेर कार्यक्रम अपने सबके स्वागत है। दर्शक में एकटा घटना अखुनता अपना सबके समाजमे चलि रहल है, बहुत गंभीर समस्या छै कि अंकित नगीरता जन्मसिद्ध नगीरता जे नेपाल सरकार मान्यता कहि कऽ देलकै, ओहि नगीरता से कारण से ओकरा सबके बेटा बेटीके नगीरता नहि बनि रहल है। जो नगीरता नहि बनि रहल है तऽ ओकर बेटा सब नहि जागीर खा सकैए, पढ़ि लिख कऽ किछु नहि करि सकैए, बुझियौ ने अपाङ्ग भऽ गेलै, ओकरा सबके है तबो नहि किछु करि सकैए। मगर नेपाल सरकारके विधेयक पारित नहि होइए, नेपाल सरकारके मीटिंग पर मीटिंग भऽ रहल है, मगर ओकरा सबके नगीरता देल जाय कि नहि देल जाय से बात छै। कते आदमी ऋण पर कर्जा पर छै, ओकरा सबके विदेश जायके छै, ओ कतहु करि नहि सकैए, ओहन अपाङ्ग कऽ देने नेपाल सरकार। हुनका सबके कहऽ चाहै छी किछु ने किछु करियौ, आ नहि करबै तऽ केकरा कहै जन्मसिद्ध अंकित वंशत। हमसब रोचक घोचक अनुसार से देखौने छी, देखियौ ने की सब घटना घटि रहल छै बात। आइए एना बैठला से तऽ काम नहि चलत ने, एना केला बैठल छी? गे तऽ केना बैठू? आँय ले, आँय ये हम बैठे चाहै छी, आँय सरकारे चाहै छै हमरा सबके बैठा के राखी, तऽ हम कथी करी? सरकार बैठा के राखऽ चाहिए। आइए सरकार अहाँ केला बैठा के राखऽ चाहिए? आब बुझाइए हमरा तोरा खोले के कहे पड़तै। कथी? कथी गे, हमर बाऊ के ना गिरता है जन्म सिद्ध, आँय तऽ हमरा ना गिरता देते से कहता? जन्म सिद्ध? आइए जन्म सिद्ध न गिरता है तो कैला नहीं देते? कैला देते या कैला नहीं देते से बात हमरा से नहीं पूछ, आँय जो पूछेगा ना सरकार से कैला नहीं दे है। तो न गिरता के पछाड़ केला पड़ल छी, चल जाओ ना विदेश बनाइते। ए त कहे ना बिना प्लेने के उड़ जाओ। आइ तो केला उड़ब? आइए एगो बात, नगिरता चाहबे करी तो नगिरता के दी सरकार। गे सरकार के दे के रहती तो दे देले रहती ना, आँय आ हम बैठल रहती एना के तो केला नहीं दे है? कैला नहीं दे है? जब सरकार के नियम है, तोरा जे नियम हो से पारित करे पड़तो, तू बिलट जो मर जो सनक जो, सरकार के कोनो मतलब न। कैला ओकर जे नियम है ना आ उ कर ही पड़तो। हमरा सन सन कतेक युवा मधेश में घर बेच के भाग गेल है जन्म सिद्ध आ अंकित नगिरता के चक्कर में। कतेको युवा सब ओहने बैठल है बगैर काम के, आ काम न रही तो गांजा पी है, चोरी करी है, डकैती करी है। ये देखे छी ना, ये एको गो घर बढ़िया बुझाइ छौ? मतलब नगिरता नहीं बनते ओकर सबके आब ना? तोरा सरकार स्टाम्प ठोक देले हो अंकित वाला के, ओकर वाला के नगिरता, हाँ जन्म सिद्ध वाला के। हाँ। तोरा नगिरता मयूरो जेबी ना सनैको जेबे तो सरकार के कोनो मतलब न हो तोरा। तो मतलब अहाँ विदेश नहीं जेबे आब? ये विदे ये वही दुआरे त एना कुत्ता जका जही तही हम कैला बौआइ छी, ओ चिन्हा केकरो से सोर्स लगबी छी, केकरो कहली आ बनतै तब न जब, आ न बनतै त कतऽ जब, त हे बैठ छी। आये अहाँ बाबू के दिमाग नहीं रहे से जन्म सिद्ध वाला नगिरता ल लेलक, जब बुद्धि नहीं रहे। गे हमर बाबू मरेला तो मरे गेले, आँय आ ओकर बाद झूठो के कैला खोली छै? जो वंशज नगिरता बनैती हमर बाबू तो हम त आइ उड़ि गेल रही तू विदेश आ कमा के ढुआ पठैती। आँय देखिए अंकित वाला बना देलकै हमर बाबू। हमर बाबू के मन रहे जे ई घर परिवार छोड़ के कतौ न जाए, आ ये बेरोजगारी के सिस्टम है, लोग तो बिलट जते। आँय हमर बाबू तो कहलकै घर परिवार में रहे ताहि दुआरे वंशज न बना के ये बुढ़वा। लेकिन एगो बात कहियो, हमरो बाबू नीके काम कऽ के गेलै, कोनो खराब काम नहीं रहे, अलुहा नीक काम कर गेल होबे। कथी कहलियै? जन्म सिद्ध नगिरता अंकित नगिरता जे है मान्यता नहीं है तो सरकार कैला देलकै नगिरता? कैला देलकै? हाँ तो हम के जाने गेलियै कैला देलकै न देलकै, केकरा बटलकै केकरा कथी कहलकै, हम हमरा न मालूम ओ सब कैला देलकै न। हम जनती तऽ एतहिए रहिती बैठल तोरा जोरे, आँय कि विदेश में कमाइत रहिती हम। कैला देलकै से हम पूछै छी अहाँके? हमरा ओहि सम्बन्धी कथू जानकारिए न हो। हाँ मंगलू काका न हो, हम मंगलू काका ल जो आ उ बात सब पूछिए है तो उ अपने अपने सब बात कहि देतो, हमरा ओते न हो। चलू तो बुझने अबै छै कोइ जे। ए अभी हम न जबू, हमरा ओते बटे। चलू ना, चलू त बा हम अभी न जबू क्या बाद में। चलू ना, चलू ना, चलू ना। ए गे एगो बात कहियो, कथी नगिरता फगिरता छोड़ देबो, जे होते से होते। हां के लोग कमाए की कल के घर में बैठल रहू ना तो मर जाओ, कोठा पीट लेलकै। चलू ए तो के छोड़ दे न, हम झूठो के कर्जा से डूबल जाइ छै, छोड़ दै छी हम। गे एगो बात कहियो? कथी? तोर बाप के नगिरता से कहीं नगिरता बन गेली तब? ये बड़ बढ़िया बात कहलिए, कहूँ बहिन तो बड़ नीक बात भऽ गे चल ना मंगलू काका के कहबी ना, अब हमर बाप तो मरि गेलै। हाँ। तो ओकर बात छोड़, आब कहीं तोरा बाप से कहीं बनि गेलै तो मंगलू काका के कहबी ओकरे बाप से बना दा। काका वंशज आ जन्मसिद्ध नगीता केकरा कहै है? ए वंशज मतलब भेलै जे ओन्नी के ये अपना सब जे एकटा दू प्रदेश छोड़ि कऽ जे छोटा प्रदेश में है ने, ओ सब जंगल में जन्मल है तऽ ओकरा भेलै वंशज, आ जे एन्नी जन्मल है तकरा ये एन्नी भेलै, से जे वन में जन्मल है से वंशज। ए हो वन में जन्मल है तऽ वंशज नागरिकता भऽ गेलै। आँय आ जन्म सिद्ध नागरिकता केकरा कही फेनु? वन वाला तऽ बुझा गेलियै जे ओन्नी ओन्नी वाला सब के, आ जन्म सिद्ध वाला के केना है तऽ जे गाँव घर में जे जन्मल है, ठाउमे में जे जन्मल है से एकरा भऽ गेलै मतलब जन्म सिद्ध नागरिकता, से बात। गाँव में जन्मल है तऽ जन्म सिद्ध भेलै, तऽ गाँव में जनमि गेल बच्चा तऽ ओकरा सरकार जन्म के सिद्ध दऽ देलकै, आ वन में तऽ वन वाला कहिए देलै, से बात तऽ बुझबे करी। ए हो गाँव में जन्म लै यानी कि जन्म धरती पर ओकरा जन्म सिद्ध नागरिकता कहै है ना। आ एक बात काका, आ उ एगो आर जो नगीता है अंकृत नगीता, उ कतऽ जन्म तऽ अंकृत देलकै ओकरा? दूर कतौ जन्म ले होती कि चुप भऽ गेलै कहै छै। आयो काका। ए ओकरो की भेलै तऽ ई जन्मा वाला ई वाला भऽ गेलै, अंकृत वाला के की भेलै तऽ कते आदमी के हॉस्पिटलो में जन्मलै। हाँ। आ तऽ हॉस्पिटल में जन्मलै तऽ अंकृत नगीता देतै, तने तक बटल के तऽ एहिके मतलब आब ई दू नंबर प्रदेश में बेसी गाँवे वाला कि हॉस्पिटले वाला भेलै, कैला जंगल एकरा सबके दू नंबर प्रदेश में होते है नहीं, से जंगल में हेतै तऽ गाँवे में भेलै तऽ ओकरा अंकृत आ जन्मसिद्ध, आ जे वन में वाला भेलै, जे वन में जन्मल के सब ओकरा सबके वंशज देलकै। खोल के बात बुझा पड़तै तेना के बात बुझला। हो तऽ काका तोहर कहनाम हो जे हमरा वंशज नागरिकता लै पड़तै तऽ वन में जन्मे पड़तै, आ न तऽ वन में रहे पड़तै हमरा। हाँ काका, धिया पुता के नागरिकता बनावे के लेल तऽ आब तऽ वन में रह पड़तै तब मात्र बनतै वंशज नागरिकता। हेगे अब वन तन में हम ना जबू झूठो के, वन तन में हम ना जबू काका, छोड़ दे हम नहीं ना जबै तऽ केना हम नागरिकता बनतै? नागरिकता हम ना बनेबै, आ नागरिकता बना के कथी करबी गे? देख तऽ, कथी करबै? ना हम तोरे लड़बू झोर काका, छोड़ हम ना जबो वन में काका, तू ही कहो कथी। लेकिन काका केना बजी, बुद्धि जेना नहीं रहे। हो काका, अपना जब जे आंदोलन कैल हो आ कते आदमी मरि जरि गेलै, आ तऽ उ कहले रहे नेता सब जे बोलू जे अहूँ सबके बोलू वंशज नागरिकता बोलू बनि जाइत बोलू, आँय से तऽ कहले रहे हो। आँय ओहि कोढ़वा सबके बात पता छै, झूठा नेता सबके भाषण मात्र नहीं बड़का बड़का। गे हे बजित रही है तऽ बुझाइ छै एकदम बोलू सब विश्वास लगैत रही है, बजी छै तऽ बुझाइ छै एकदम नीक बात बजी है। गिरगिट जकाँ रंग चेंज करे ओकर सबके बात भरोसा कहियो नहीं करब। अरे वही को गिरगिट वाला मार बात, झाड़ू बढ़ने लगे छटियो अबे। गिरगिट वाला बात नेतो जो नहीं ना। ए उ नेता के बात ठीक है, एकटा बार नेता के ठीक है हम फोन कर बुझै छी ठीक है। उ नेता जे रे कनका रहे कि नेता अपने का अपने अपना आर में रहे। हाँ या हाँ, बन, हाँ, हाँ, हाँ। हेलो हेलो हेलो। हाँ कौन बोल रहे हैं, कहाँ से बोल रहे हैं जी आप? 2 नंबर प्रदेश से। ओ आप 2 नंबर प्रदेश से बोल रहे हैं? हाँ, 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 मंगलू मंगलू। हाँ हाँ बताइए क्या काम है आपको? बात क्या है तो हमरा सबके जब वोट मांगता था तो कहता था जे हाँ नागरिकता अंकृत वाला जन्मसिद्ध के क्या करेगा, हम सब यहाँ चिंता में है, यहाँ का जनता के चिंता क्या? अरे भाई ये कोई जादू का छड़ी नहीं है ना, छू दिया और फट से काम हो गया। इसके लिए मीटिंग बैठाने पड़ते हैं, सभी को बुलाने पड़ते हैं, उसके बाद में विधेयक पास होना चाहिए, उसके बाद में ना काम होगा। अरे हजूर अरे विधेयक पारित नहीं होता है तो हम सब वही आवे। आपको नहीं आना पड़ेगा यहाँ, आप काहे के लिए घबरा रहे हैं? विधेयक पारित करने के लिए तो आप ही करेगा ना। हाँ हाँ हम समझ रहे हैं, हो जाएगा आपका काम जो है ना, एकदम हो जाएगा। हम सुन रहे हैं आप जो क्या बोल रहे हैं, हम आपको अच्छे तरह से सुन रहे हैं। आप बोल दिए जैसे जादू के छड़ी जैसे जो सट से सटाया और पट से उलट गया, वैसा नहीं होगा। हाँ जादू का छड़ी हमने कहता है, हमने करेगा ताले तो मीटिंग पारित करे करेगा तो युवा ताले बूढ़ हो जाएगा, तो बूढ़ में देगा तो नगरता लगे एमलो जाएगा। के ताले मीटिंग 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 सब करते हैं, ताले तो बूढ़े हो जाएंगे। अरे हम कैसा बोलता है? अरे भाई आपको कह रहे हैं तो आप नहीं समझ रहे हैं, आप 2 साल और 3 साल में बूढ़ा हो जाएंगे। अभी तो 2 ही साल निकला है ना हमारा, 2 साल में आप नहीं हो जाएंगे ना बूढ़ा? काहे के लिए परेशान हो रहे हैं? हाँ अरे हो जाएगा, आप काहे दिमाग खाते हैं? हाँ हेलो हेलो ए हेलो, फोन काट दे। ठीक है, नगरताबाजी में होते हैं फिर वोटबाजी में तका देखे कुर्सी पाबि गेलै तऽ बात न करे से बात। काका घूसो लगे कहियो नगरता बना देते तो हमरा सबके हमर धिया पुता के जिंदगी तो बर्बाद भऽ जेतै, केना होती काका? ये घूस वाला बात जे कहै छौ तऽ की करबो, घूस बात तऽ ठीक है हम बात करै छियै, ओहिमे है 2-4 गो छाड़ा सब या दलालिया कामे करे। सरकार जे नियम ठीक बना दे तऽ घूस दीही नहि पड़तौ। हौ काका हौ हौ, कर्जा से हमसब तऽ तर पड़ि गेल छी, कहाँ ने विदेशो न जाइ छै आ नहि कथू करी छै। कतौ जाइ तऽ नगरिते खाली खोजी है, कतौ बगैर नगरिता के कुर्सियो जकाँ न हिले दै है। कोनो काम करब हे ना गेलै कोनो काम करे काका तऽ नगरिते तके कहीं नगरिता देखाउ बोलू। काका एगो बात कहियो, ए कोनो घूसो तूसो लेतो न तऽ घूसो दे देबी हम, जे दै पड़तै से हम सब देबै, जेना 10 लाख तब देबै। केहनो है काका हमरा नगरिता बनवा दहो। ल ल ठीक है, हम जाइ छियै ने तऽ ओकरा सब जे बुझै छियै जे केना भेलै नगरिता सम्बन्धी विवाह सम्बन्धी बुझि कऽ तोरा सबके अहीं पे एगो आशी काका बना दी केहनो कऽ। हौ काका ला हम जाइ छियो। होते होते जा चल देखी न गे आब रते रते कोनो बनि जेतौ तऽ बनि जेतौ, नहि तऽ देखी कहीं नगरिता बनि जेतै ने तब विदेशो जाइमे नीमन रहतै तोरा। कैसा कैसा आदमी मिल जाते हैं फोन पे जो परेशान करके रख देते हैं। अरे सर गांव लोग का आदमी ही ऐसा होता है, क्या करेंगे, मूर्ख होता है, सीधा तुरंत का तुरंत चाहिए उसको, क्या करेंगे। अरे भाई नागरिकता हम अपने बाप घर से दे दें, अभी तक विधेयक पारित नहीं हुए हैं, हम नागरिकता अपने बाप घर से दे दे, ये सब जो है मूर्ख लोग है कोई नहीं समझते हैं, क्योंकि हम अकेला तो नहीं जीते हैं, अकेला जीते होते तो हम तुरंत को तुरंत दे देते, लेकिन इसमें तो बहुत सारा चाल खेल है। यहाँ का जनता ही मूर्ख है, क्या करेंगे सर, उसको क्या समझाएंगे, समझने वाला नहीं है, सबसे प्रथम ये प्रॉब्लम है। झलक के बाद फिर कार्यक्रम अपने सबके स्वागत है। एकटा मात्रा हम कनका ई बात देखबऽ चाहली कि वास्तव में ई चीज जो सरकार नागरिकता के संबंधी सब चीज जो नागरिकते लग होइ है, एहि पर अपने सबके गंभीर बात बैठ कऽ प्रश्न के केना के समाधान हेतै, एहि पर अपने सबके लगेके चाही। नहि तऽ 4 वर्ष 5 वर्ष करिते करिते बूढ़ कऽ देबै तऽ फेर ओकरा नागरिकता बूढ़मे केला देबै, यमराज जायके लागी, यमराज नहि जा दैके लागी अपने सबके। ओहिसँ पहिने ओकरा नागरिकताके बहुत बड़का बात छै, ओहिपर अपने सब ध्यान दियौ। सम्पूर्ण नेता लोकनि सबके कहै छी जे फुर्सतमे बैठ कऽ मात्रे नहि भेलै कि जनतोके लागी सोचऽ पड़लै। ई बात कहैत कहैत हम प्रदीप अपने सबसँ विदा होइ छी। हँसते गुड बाय।